हाली हाली माटी सान लै छी दियोरे बनाबे के है ने, एना लेट भऽ जेतै कोनो साँझ के बेरी में। आइ है। हाँ माय। आइ है, हम छोटके को कहने रहियै दियोरी बना ले ला, तू बनबै छौ आ उ कथी करे है? यो माय, ओकरा जे हम कहलियै नहि बना लिअ ला तऽ नहि बनेलक, ताहि दुआरे हम अपने बनबै छियै। ए गिरथाइन हमरा कहलकै से बोलू नहा लेबै ने तकर बाद हम बना देबै। ओकरा अखनी तक न नहायल भेलै न दीप बनायल भेलै है। ये न सुन। हाँ कहू ना। तू बनाबऽ, हम ओकरो बता दै छी, हाल हाल के दीप बनि जेतै। आइ कोना गेल हा, तोरा सुनाइत नहि रहै छौ? होय तऽ घर में हल्ला करियौ ने तऽ। ए कोना गेल छोटकी? नहि नहि, तोरा कुछो कहि के गेल छलियै हँ? का कुछो कहले छलियै अहाँ? दियोरी बनबै लए कहने छलियै। ए दियौरी? हाँ। हमरा बुते उ काम सब नहीं होता। त सिखबा तब न होता है। हैं सब दिन कथी उडंडे रहबा? पूजा पाठ में कहलियो एही मदद कर ले, तू नहीं केल हैया। पूजा पाठ के तो हमरा कहबे नहीं करू, त हमरा फुटनी आंख नहीं सोहाय। कैला नहीं सोहाय है? आय पूजा पाठ कथी नहीं सोहाय आदमी के कि मन से करे पड़े है? हम नहीं कर पूजा पाठ, हमनी रे अंधविश्वास में झूठक के जाओ वहीं सब करूगा। नहीं नहीं, ये तक दुनिया के लोग जो पूजा करे है तू सब सब अंधविश्वासे में है, एकटा तू ही टका दिल छो। आय हमरा बुते उ सब नहीं होइत माय, कई बेरी कहू हम। तोरा साफे बुद्धि नहीं छै, एते सिखबै छियै लेकिन तू नहीं बुझै छ। हम हर खटखट तऽ नहीं करबै, घर में जे काम काज छै खाना बनबै के छौ उ सब करग, बाकी तऽ करते भले पूजा हम पाठ के। उ सब कह देब, हमरा पूजा पाठ सब नहीं होइया कर आ नहीं कहियो करै छी। हाँ हाँ करबह केना के, पढ़ल लिखल छ ने केवलाइन बनै छ बुझलक, केनो केनो पढ़ल लिखल के सबके पूजा पाठ करऽ पड़ै छै। भक्ति भाव में रहते तऽ से नहीं, झूठे के भले साड़ी पिन्ह, पबनी तिहार सनक दिन है तऽ नहीं नटुआ नाच करऽ उहे पिन्ह के, बुझलक कि नहीं? जा घर के काम काज कर, हम अपने बनबै छी दियो रे। क्या न गेलिए झूठो के भगवान पर विश्वास करिए, दूगो तो पत्थर धऽ लेला वही के पूजा करी, क्या न गेलिए। बेटी गे, एहि लऽ कऽ नहि खेलियै बुझली अरे भगवान। कनिया, ओकरा नहीं है पूजा पाठ पर विश्वास बुझल हा, सब दिन से ओ ओतने नटुआ नाच करतै, ओकरा बुते नहीं हेतै कुछ करत। घर के काम काज कर दे तऽ खाना ताना बना देतै, पूजा पाठ में तू ही लागा आ सब कुछ कर। भऽ गेलै बनायल? हाँ माय, तिनका बना लेलियै आ कहै छै दू चारि गो आरो बना लै हाँ छियै। बना ले बना ले, पाँच पाँच गो के बढ़तै, घरो में 5 गो आ ओतऽ माइयो लो 5 गो। तऽ ओहि ला बना दै छी बेसी के। हाँ बना ले। एने सुनू ने, हम आबै छी कनी धूप लगे तब ने साँझ में बारबै गम गम करतै। हाँ हमरा जोरे लऽ जियौ। हमर पोती कते बुद्धियार है आ एकटा अंधविश्वास वाली के बोलू विश्वास नहीं होइए। जहिना माय के कहलियै से हमर पुतौआ के गोद भरि दह, तहिने भरि देलकै, तहिने ही हमर लक्ष्मीनिया पोती चलि आयल। चल ना ई ओकरा कते समझौती छुट्टी के कहियो ने बात। छोड़ दे, नहीं समझाब, बाहर पढ़ल लिखल है त अपने घूम देख। गे बेटी, दाई के नहीं हैरान करे बुझली है, नहीं कोनो चुटकी नहीं है। अब तू कैल ओते कह लगे छ, अब किनेबे करते त दाई छी त नहीं किन देबै तो चल भरि पोती दिन चल। खाइते रहे दुकाने पर के हाँ, तो चीज खाइते सब। ना एके गो पोती होबा हमरा। लिया। बाजार में तो पूरा चहल पहल शुरू भऽ गेल। जाओ ने छिछिया लोग ना तखनी से पूजा कर अंगना से गेलै तखनी ओकर बाद जे एलियै या दू तेरी के दुर्गा मंदिर में छलियै वही बाजार पर उहे मेला केना की लगेतै आ झिझिया होतै ओकरे बाद सब मीटिंग चले की। नहीं नहीं, हमरा एगो बात कहू। की बात का? ओकरा छोटकी के समझेबै बुझेबै कि नहि बुझेबै? आँय कहलिए पढ़ल लिखल है, रसा रसा तोरा आर के अथी में ढल जतो, लेकिन ई पूजा है नवरात्रि सनक दिन है, 10 दिन पूजा होता है, तू साड़ी नहीं पहनता है? आँय अपन जे संस्कार है उ नहीं करता है? अखनी तक वे पेंट आ भेस जो है है से पहनना जींस टॉप सब बढ़िया बुझाइया। साड़ी ताड़ी कुछ नहीं लगे कुछ नहीं साल तो धनिए नहीं। तो तू हमरा जे दोष दै छी आगे तो हम कहलियो छौरे कहलको जब पढ़ल लिखल खो तो हम की जान गेलो जे लिखल पढ़ल भऽ जेतौ? आँय नहीं नहीं, पढ़ल लिखल रहे है तो लोग कनी संस्कार व्यवहार सब कुछ अथी करे है ना, परखे है ना, तो कुछ तो नहीं परखना चाहिए। देख न निपने जोकर न पोतने जोकर। अभी के जते बेटी पुतोह सब छै ने सब ढीठ छै, तोरा के नहीं बुझै छौ? काल्हि भने छोरी बढ़तौ तो इहो तो एहने ढीठ हेतौ ने। अपने मन भऽ जेतै। आँय हमर संस्कार में केन गेलै ओकर घर के संस्कार में कथी अरे है? My बाप इएह सिखेने ओकर माता नहीं हुए हन बुझलिए कि नहीं, ओकर माता मूर्खो है ना तो बढ़िया है। ओ दंड हेतै ने आ फेर वही जगह देखी तऽ जेठकी के। हाँ तो ओकरे दिया तो कहै छै ओकरे माता देख। देखियौ तऽ मूर्खो है तऽ कते बढ़िया है। हाँ, जेठकी के तऽ दोसर बात छै, लेकिन ई छोटकी केहन भऽ गेलै हमरा समझ में नहि मूर्खे आबै। रहितियै ने तऽ बढ़िया। तऽ तू जे मुंह उठा के चलेला हमरा कहले, छौरा नहि छै घरे? कतऽ गेलै छौरा? हाँ तऽ है नहि, हम ओकरा कथी कहियै? अहाँ समझैयौ ने, हम कथी समझेबै? नहि, नहोटा बात ले हमरा कहै छै तू समझाई, तू समझाई, आ तोरा बुद्धि नहि होइ छौ? नहि होय, हमरा बुते नहि होय। ओकरा कहै छियै ने छोड़ा, हमरा समझाबऽ लगै। अहाँ कहियौ, हम समझा, हम नहि समझा। अच्छा, जइहे तऽ कहि दिहे ने, नहि तऽ हमही समझा देबै। की भऽ गेलै? हाँ तऽ अहाँ समझा दे। हमरा सेहनता लागैत रहैए, हमरा एगो पति है, छोटकियोके जे धिया पुता भऽ जैतियै ने तऽ बढ़िआँ होइतै। बड़कीके आबिते महा धिया पुता भऽ गेलै, रहि गेलै, आ एकरा केहन गेलै मन जरौनी केहन है, नहि होइ है धिया पुता। नहि भगवान से कहीं अटेरी केलकै या आँय? पागल छै, मूर्ख छै, विवेक के कमी छै। माय के शरण में जैते, गोर लगते, पूजा पाठ करते तऽ माय सुनते ने, माइयो बुझै है केहन है ई। हमहूँ तऽ हमरो विचार उएह छलै जे कम से कम होइ जे हेतै से भरि देतै, महारानी लग जाके जे जेना हेतै कऽ लेतै। अरे माय सुनबे करतै रे बात। उएह तऽ नहि, अहाँ एकटा दियोरी तक नहि बनेलकै यै, दियोरी तक नहि बनेलकै। आब हम कथी कहू अहाँके? हम जाइ छी धूप लै लए, जाउ अहाँ ताले अङ्गना। चल पोती चल। एक बाइके आइ काल्हिके धिया पुता सब कते नास्तिक भऽ गेलै, भगवान प्रति एकरा सबके कोनो आस्थे नहि देखै छियै, आ खाली टिकटॉक पर लागल रहल जेना सब किछु उहे पूरा करतै। आइ काल्हिके धिया पुता सबके रंग रंग के तरीका। अरे बर्थडे मनेलक तब बेल्ट मारलक, तब केक काटलक, ई कोन तरीका भेलै? देखो दुनिया कतऽ से कतऽ चलि गेलै। पाखे कनि घुमू न। कला घुम हटली कि ना दसे हमरा लग से। अरे उनटले नीक बात कहै छी तऽ अहाँ ओनी से ओनी मुँह घुरबै छी। हमरा कैला अहाँ नीक बात कहब? जाउ ना तऽ से। आ कैला मुँह फुलेने छी से पहिले कहू तऽ। अहाँ नहि जानै छी से। देखियौ माय सब कोनो गलती थोड़े ने देखियौ, दसैँ के दिन एलै तऽ अहाँके कनि पूजा कऽ लिअ आ साड़ी पहिर लिअ, कोन कोनो दिक्कत? हमरा बहुते दिक्कत है, साड़ी में तऽ चलऽ नहीं होया, पूजा पाठ हमरा बहुते नहीं होया। बाप रे, कनि ओकरो सबके मन राखऽ लागी कऽ लेबै पूजा तऽ कथी हेतै? है कथी मन राखू या? अहाँके माय तऽ मूर्ख आ ओकरा लागल हमहूँ मूर्ख बनि जाउ। अरे मूर्ख बने के कोनो बात नहीं बाबा। देखियौ आब भैया भौजी और के देखियौ तऽ सबके बौआ भऽ गेलै, आ ई आस्था है ई कि मतलब भगवान के पूजा करे तऽ अपनो सबके भऽ जाए तऽ नीक रहत ने। कते बेरी कहू, हम ई अंधविश्वास में हम नहीं रहै छियै। कोन अंधविश्वास के बात करै छी अहाँ? जे ई भगवान पूजा कथी कथी हमरा उ सब नहीं सोहाई। एके मतलब अहाँ भगवान के नहीं मानै छियै? मानी नहीं छी तऽ मन से, आ ओ तऽ ड्रामा नहीं जाइ छी हम सब करेला। अरे ई कोनो ड्रामा नहीं है, ई एकटा भगवान के प्रति आस्था है, विश्वास है, भक्ति है। ए तऽ भक्ति है तही बात पर अहाँ चलि जाउ विदेश, देखै छी हमहूँ अकेले में केना बाल बच्चा भऽ जाइ। ई कोन बात करै छी अहाँ कि अकेले हम अकेले में बच्चा भऽ जाए? केना कऽ समझाउ अहाँके, अहाँ बातके समझि नहि रहल छी। हम नहीं समझै छी कि अहाँ नहीं समझै छी पढ़ल लिखल भऽ के आँय? अरे एहिमे पढ़ल लिखल वाला कोन बात है, जे है से है। हाँ तऽ हम नहीं करै छी भक्ति आ कथू हमरा बुते नहीं होते। ए अहाँ बात नहि मानू, मतलब अहाँ एहने सब दिन नास्तिके रहबै आ एहने सबके अहाँ बात सुनैत रहबै, अहाँ बाजी नहि बनि कऽ रहबै, हम निपुत्तर। हाँ रहबै, अकेला रहबै, अहाँ रहबी तऽ हम कैला रहबी बाजिन से कहियौ तऽ। अरे एहि ला कहै छी देखियौ भगवान के पूजा कैलासँ की पता भगवान के मन डोलि जाय, अपना सबके जे चीज चाही ओ भऽ जाय। अच्छा ठीक है, बियाह केला कते दिन भेल? 2 साल भऽ गेल। अच्छा 2 सालसँ भेलै बच्चा, एहि दुआरे कहै छी कि भगवान के भक्ति करू। हम जे जनितियै एहन पढ़ल लिखल मूर्ख है ने तऽ हम बियाहो नहि करती। केना समझाउ एकरा, क्या नहि गेलै समझ से बाहर छै। ये देखिए ई सबके कोनो सुरता नहि रहै छै घर में, अखंड ज्योति के जला देने छै, अपना टाप छै, तेलो कम भऽ गेलै। कनिया। हम बाबू कथी भेलै? कथी भेलै? तेल पर ध्यान देलक तऽ अखंड ज्योति में तऽ तेल छै। हम कहै छलियै बेचारी माय दऽ देने होती ने। हाँ, तऽ हम कहला से नहि हेतै ने। या धन- कतऽ गेलै? ए नहि गेला माय, नहि गेला? नहि मम्मी नहि गेल। नहि देखल की से? बौगिया के अपने लीला रहै छै, दादा ओ तेल कुर्दा एकर तऽ लीले रहै छै, बड़ा चित कतऽ जा। नहि छलै ओकर दोकान में बिस्कुट सटि गेल छलै ने। ए हीरोइन चलि एलियै? कहलियै हीरोइन के कथी भेलियै? पागल तऽ देखो तेल नहि छुपा आइ भाई, तो नहीं समझिए तो केला शुरू में कचरे नहीं करू ना। अपने करब हम। हाँ ये तो टीन में से निकालल नहीं भेलै यो सब करनिए छो। ई my हमरा बुते नहि भेल निकाले। जा निकाल टीन में से धऽ दै छै है ताले पनी नहीं बड़ ओना कहली कनी आ बुता गेलै तऽ हम सबके एक पाइ से हम सुता देबै। हाँ ये अखन ज्योति केना बुता देतै देखबै तऽ। केना बुतेतै? तेल कम हेतै तऽ नहि बुतेतै। है ताले ये नहीं अखनी होते ताले निकाल दियो न कनिया के। ए आज है तऽ नहि कोनो बात। अच्छा रह दियौ रह दियौ। साँझ के कहलियै सकाले जायब झिझिया देखल फोट हमर की हमर झिझिया के ई कोनो कतऽ सुनि लेलियै फोट घीच हमर फोटो झिझिया के। कतऽ सुनबै? अबै छलियै तऽ बाजारमे बजै छलियै एहनो गाँव गीत भेल। कतऽ उहे पर डांस हेतै जेबै देखै लए? राति के हमरा सवेरे खाना बना देब दूटा रोटी बेल दिअ। हाँ तऽ खाना के टाइम ना ओकर है छोटकी के ओ बना के देब। बिना चालले फालले धर दै छै एकर सब रहै छै रोटी। अहाँ सब अपने बनेबै तऽ नहि हेतै। हमरा आरके तऽ नहि होत, हमसब पूजा पाठ में लगल रहै छियै तऽ नहि होइ है बुझलियै कि नहि? कनिया ओहिने होइ है दुर्गा चालीसा करऽ पड़े है तकर बाद की कहै छै आब काली घर के देवता ओ कालियो चालीसा करऽ पड़े है ने आरती करऽ पड़े है टाइम लागि जाइ है ने। अच्छा ठीक छै अहाँ अपन चालीसा करब बुझलियै कि नहि? हाँ। लेकिन ओकरो कहि दियौ ताबे जे सब काले रोटी बना देतै। हाँ से कतऽ गेलै? सुनू केना सुनबो ने ने कहानी कहानी 12 गो टीम है झिझिया के। हाँ हाँ कंपटीशन होते नहीं है? कंपटीशन हेतै दू अपने गाम के छोरी सब नहीं है। हाँ सब माय। झमर झमर नचते वही पर। ये माय ये सुनू ने कथी कहै छी हमर दीदी छली फोन करने बुझलियै तऽ हमहूँ झिझिया देखे जेबै। हाँ हाँ देखब कैला जब कते बेटा घघरा पी लिया तऽ से ब्लाउज आ एगो लऽ के नचिया स्टेज में। केना बूझी बाबू? बोझी से दिमाग नहीं अब साड़ी पिन को साड़ी पिन के उठते के बेटी पुतोह छै घर पर रहते अपन पूजा अकेले पाठ। पुतोह झिझिया नहीं खेले से झिझिया हाँ तऽ अहीं चन चन जाइ छै की हाँ तऽ धबली जाइ सब छै की? धबली सब कनिया। देखने रहल झिझिया खेलक। खेले के मन छन झिझिया तऽ कनिया सबसँ बात करू बुझल टोला के खेले छै। मारिते मारिते हम सुता देबै घर से जे कोइ चलि गेलै झिझिया खेलै ले तऽ टोला में घूमो आ ओ स्टेज पर चढ़ला तऽ हम अस्थिर रह अस्थिर रह बुझल तू एकर बात नहि सुन बेसी। माय ये ओ दीदी नहि छलै सेहो कहै छै हम झिझिया खेलबै। झिझिया वाली झिझिया वाली हाँ हाँ कैला अपन पुतोह खेलत तऽ देखल निमन नहीं लगत तै आ कैला के हल्ला करै छै डिस्टर्ब होइया क्यों नहीं लगी? एकर लाइन नहि सुन। कथी कहै छियै? कहलियै कनी बैठो न एक तऽ सल तल नहि ले हे दिमाग खराब केने। 6-7 बजे खाना बना दिअ झिझिया देखै छै। कथी कहलियै माय? 6-7 बजे? हाँ। हमरा बुते नहीं होत ओते सवेरे खाना बनबा। कथी भेलै से? 12 बजे राति में बनेबह। हाँ तब जल्दी 12 बजे बना दे। हे कनिया तू नहीं बना। आ भेलै कथी से? हम अपने बना लेब। हे होते कथी कहियो सवेरे खाना बना देले। ए बना देते ने कथी भेलै से? यहाँ चुकू ना अपने के बना के खाली त खा लेती ने हमरा के अपने केना खा लेते हैं अपने केना चुपचाप सवेरे खाना बनबा नहीं होइ छै तखनी से लागब। हम अभी कहै छी सवेरे हमरा बुते नहीं होत भले लेटे सेटे बना देब। आ कथी करबै केना अहाँ से? बुझाइ केना बुझाइ ओकरा? अच्छा बना देते कि बना देते? ए कनिया से समझा दे नहीं तो हमरा से बात सुन ले। चुप ना अगर चुप है कनिया हे। हां तू 9 बजे से शुरू करिए तो 3 बजे भोर तक तो बना ले भने हम झिझिया देख के एबै तबे खा लेब। जा निकलो हो हमरा तो ठीक रहते बना के आ भोरे खा लेबै। बना देते कि मैं बना दे तू बोलो साथ। अब कथी कहल के भोरे बना के खा लेते त ठीको रहते बाते न बुझलियै। ओकर विचार ये छै जे उ नहीं बने। ए बनै हो बनै जे जाइ भोर के बनेते त खैबे। तू बनेबही कि हम झिझिया देखन नहीं जाइ से कह। गरीबा बनेते तो ओकर मतार ओकर बाउ केना नहीं बनबै देखी न तू। आ कहूँ आइ जे नहीं गेलियो हम झिझिया देखै ले एक पाइ से हम सबके डेंगेबो आ चढ़ौना देबो हम सबके याद रखी। ए हमरा पिताइ छी माय ये हम बना देबै ने खाना। हां बना दियो कनिया हे कनी तू मदद कर दिया तब धबली को होते बना नहीं तो नहीं होते। हम तियोरी मिठा लगते हम दे छी हम समझा दे छी बना दे। हां जोर सार मुख डनका तू की समझेबे? नहीं रखियस तू समझा कर रहता ते ही दिन भौजी समझाबै छै ओकरा कथी कहै छै? धले तीनू ओन बाबू माय कथी सोचते? रोज के रोज झगड़ा है भौजी हम सब दिन ओकरा कहै छी अब लेकिन बुझ लेते हां टेंशन। हां त माथा पर चढ़ा लेने त कथी कहू के छोड़ ना दह उ कैला नहीं लगाई छौ झिझिया थोड़ी उतार के एक्स्ट्रा कर जता जा दह ड्रेस देखने बुझाइ छ कोनो नचनिया से कम बुझाइ छै। काकी ये काकी अतही छियै? हम कतऽ जेबै तऽ? कहले गे काकी अपना अंगना में तऽ महारानी माय के गहबर है। हाँ। कलश बैठेने छी तऽ कहले साँझ आबि सकै छी सब। कनिया अब महारानी माई के गहबर है तो हमरे महारानी माई थोड़ी है कि संसार के है, संसार के लोग बैठना के साँझ दऽ सके है। होय काकी सही बात कहै छी, तऽ साँझ में आबि हम साँझ देला नी। हाँ पूजो करे लए कैले नहीं एलो भोर के अइले टोल के बहुते लोग सब अइले। ओ नवरात्रि कयने छी ने तऽ घरो में कलशा बैठेलियै, कहले एले पूजा घर में बैठा लेलक बुझल। हमहूँ सब करै छी, पाठ करै छी, की कहै छै चालीसा करै छी, आरती करै छी हमहूँ सब। होय काकी हमहूँ करलियै, उठा लेली कहलियै तऽ ओकरे पर धऽ देलियै पार लगेतै की कथी। नवरात्रि ने सबके पार लगा दे है दुर्गा माई बुझल, तोरो लगा दे। तऽ होते काकी ये पूछायल छलियै हम तऽ। हाँ हाँ आबिये साँझ के, साँझ पड़ते वहाँ चलि आबिये आरती करबै सब। होते होते चलि एबै हम। होते देखी तऽ सब गोटा अबै छै अड़ोसिया पड़ोसिया सब हम अङ्गनामे पूजा करै लए। आ एकटा हमर पुतहुआ के कोन दिमाग है, कोन मति गति है। लोग कहे पढ़ल लिखल रहे तऽ कनि बुद्धि विचार रहे, साफे कोनो बुद्धि नहीं है, कोनो जोकरक नहीं है। कहै छलियै ने अहाँके हम कि अहाँके ओतेक घमंडी नहि करऽके है, बुझलियै ने? हमरा नहीं विश्वास, अभियो हमरा विश्वास नहीं होई। अरे अहाँके ओहने विश्वास नहीं है, अजीब लीला है अहाँके। जहिया समझाबै छलियै अहाँ विश्वास नहि करै छलियै, अभी कहै छै हमरा विश्वास नहीं है। मच्छर धऽ दै छै तब तेल धऽ दै छै। भऽ गेलै ला। कहियौ ना। कथी कहलको डॉक्टर रे? ओकरा से हमरा बात करे के मन नहीं करते। की कहलकै? कते दिन आरो टाइम लगतै? आँय? डॉक्टर कहल कि आब कोनो उपाय नहीं होतै। ए कोनो उपाय नहीं है कहलका? नहीं होते तब मतलब धिया पुता। कहलकै भगवाने भरोसे होतै। कथी कहलका? कहलकै भगवाने भरोसे होतै। भगवान कहाँ होए है? भगवान कथी करतै? माइये आब केना होते, हम तो डॉक्टर के लग कूदै छलियै। कूदै छलै ने डॉक्टर के लके तऽ भेलै ने, आब आब होतै ने कहलकै ने डॉक्टर। तू कहे सब कुछ पढ़ले लिखले बुता होए है, सब कुछ पढ़ले लिखले जाने है, अहाँ सब नहीं जान छी मूर्ख छी, से कहै छलो ने। माय गलती भऽ गेल हमरा से, हमरा माफ कऽ दू, आब हम कहियो नहीं एना करबै, हमरा माफ कऽ दू। हम तोरा कथी माफ करबै? एते दिन से तू डॉक्टर के बल पे कूदै छ जे नहीं पढ़ल लिखल है ओकरे बुता जे हेतै से हेतै, कोनो देवी देवता नहीं होइ छै, देव पितर नहीं होइ छै, भरमे में तू बौआइ छ बुझल ने? कोई देवी देवता अहाँ कहियो ने माय के जे हमरा गोदी भरि देतै। हम कहियो माय के? हम कहिले कहबा? तू अटेरी के न छ माय से तो तू कहबा ने, आ तब तोरा समझ में एतौ। माय जब तक है ना तो सब कुछ बढ़िया होए है कह के, आ देवी देवता होए है, पढ़ले लिखले टा के बुद्धि नहीं होए। हाँ ये माय आब भोरे भोरे उठि के हम सब दिन पूजा करबै। देख कन्या तू देवी देव पितर पर विश्वास करबह ने तब देव पितर ओहन नहीं होइ जे आँखि बंद कर लै छै बुझल कि नहि? सब देखै के ने हमर पोती अंगना में खेलाइ। जहिने माय के कहलियै कि माय हमर पुतहु आयल ये अंगना में गोर लगै छी दऽ दे एगो पोता या पोती कुछो, तऽ झुनमुन झुनमुन खेलाइ है या पोतिया या। अते रुपया खर्चा भेलै तहिया से एकरा हम कहैत रही कि एहि चीज सबसँ घमंडी नहि करऽके छै, सेहे ने बुझै। एकरा दिमाग के कथी भेलै? कथी होतै? डॉक्टर आब कहि देलकै जे नहि होतै बच्चा, एते दिन दौड़ेलकै भऽ गेलै, पैसा ठकलकै भऽ गेलै। से कहलकै डॉक्टर? हाँ। अरे सर ई तऽ कोन बात भए गेल? नहि अथी और कर एक्सरे और करबेलियै ने। अरे सर तू तऽ पागल भऽ गेल, बहु जे जे कहै छौ से केने फिरै छै। आँय महतारि तोरा ओहि दुआरे निकलको सबेर सकाल नहा धोआ के साड़ी लगा पूजा पाठ कर, कथी कहै छै जे खोज तोज जे भरऽ पड़तौ भरिए। तऽ तोहर बहु तऽ कहै छै एकदम पूरा मातल छौ जे नहि हम साड़ी नहि लगेबै आ भगवान नहि जाइ नहि जो। ये आब ओते फजरत केला से नहीं होते बुझलियै ना? आब ओ बुझि गेलै, आब पूजा पाठ करतै ने, साड़ी ताड़ी लगेतै ने। हाँ माँ हम तऽ अभी तऽ साड़ी भी लगा लेब। अभी ते नहीं, अभी जा साड़ी लगा लिअ, साँझ के आरती होतै आ काल्हि खिन जे पूजा होतै ने तऽ माफी उफी मंगियो, अखनियो माफी मंगियो बुझलियै ने? चल अखनियो कल जेबै रोटी खा लेबो। एकरा बुझाइ छै जे शक्तिए नहि छै। शक्ति नहीं है माय के, कम शक्ति देवता है से चलै है दुनिया। हमरा ने माफी गे माय तू हमरा माफ कऽ दे, हम जे कैलू से पहिलियो आब कुछो नहीं होतो हमरा बुते होते, आब तोरे लग कहियो नहीं तेरी करबो, तू हमर गोद भरि दे खाली। चल माफी ना कर, मांग छोड़ के मांग, मांग छोड़ के ये मां ये अपनी बुद्धि नहीं धिया पुता माफ कर दे, गोर लगै छी। होतै नहिये कहबै तैयो माय बुझि जेतै। भऽ गेलै गलती मांगल के भऽ गेलै, जाउ तैयारी करू। अब आरती सारती करऽ पड़तै कि नहि? हाँ, अखने आब अंगना घर बाहर है। हाँ, तऽ जे जे ओरियान करू, अच्छा साड़ी ताड़ी चेंज कऽ के आबऽ। जाउ निमन जी का नहा सुनाबे। भगवान लग पूरा अंग्रेज देखै छै, हम बड़का छियै, टीरबी सब टीरबी तऽ झड़ि जेतै। हँ, भऽ गेल, आब कैल ओना कर ओहिने ओकर मन दुखायल है, बात नहि बुझै छियै? मोन दुखायल नहि छै, बाप माता कहियो ओकरा सिखेने नहि छै। हाँ तऽ बाप मतार के गलती देबै ने, आब ओकरे टौते गलती दऽ कऽ कथी हुआ? हम समझाबैत रहियै हम। जरूरी सर, तू की समझेबे? जेटका कहाँ ओना छै, तू केना बैल भऽ गेल? हो, हम समझाबै छलियै एकरा नहि तऽ ई हमरे समझाबऽ लगै छै। ले, आब नहि समझेतै, भेलै ने? जो जो, थाकि थुकि गेल छी, जो कुछो खइहा। आ जल्दी झिझिया हमरा देखऽ के जाइके छै, हम हाँ, अबै तऽ छी भऽ चौक गेलै। पर से भल के तऽ आब ओकरो दिमाग लेबो बनेतै, सबेरे खाना हाथी तऽ भैया, 5 मिनट में दै छियै, फेर आबि जायब हम। हाँ, तऽ कैले जेबै? 5 मिनट में जाइ छी तऽ पोतियो के लऽ कऽ जइयो, अंगना में अथी करैत रही। बौआ, तू जेबी झिझिया देखऽ? झिझिया देखबी? हाँ, देखते। एगो एकरो छोटका झिझिया बना दियौ ने, एकरो चढ़ा देबै। हाँ, देखो, मतारि जेतै ने खेला तऽ ओकरे जोड़े जइतै। तऽ महतारी जरे पठा, चल बुआ, चल लिया। लऽ चल, लऽ चल, घूमते हमर पोती। खेले छी बुआ गे, तब भारी छै, चल। ए, नहि खाओ धिया पुता, नहि खाओ। एकरा दिखा ले तऽ एकरा भारी लगैत रहे हे। कम से कम आब हमरो छोटकी पुतहुआ के दिमाग खुलि गेलै, आब नहि ओना करतै।